हमरा सब एखन दरभंगा के श्यामा माई मंदिर के प्रांगण में छी। अपने सब देख रहल छियै जे 11,000 दीप के एतऽ प्रज्वलित कयल गेलै है एमएसयू द्वारा। जहिना रामलला ले अयोध्या में रामनवमी मनायल जाइ छनि दीपोत्सव कऽ कऽ, और तहिना हमर सबके मिथिला में श्यामा मंदिर के परिसर में जानकी ले जानकी नवमी पर 11,000 दीप जरा कऽ एतऽ प्रज्वलित कयल गेल है। बता दी कि एहिसँ पहिले पिपरा घाट पर दिवाली से एक दिन पहिले धनतेरस पर जानकी के नाम पर जय जानकी लिखा का 11,000 दीप के प्रज्वलित सेहो कयल गेल रहे। और ई दोसर ऐतिहासिक दिन छै जखन श्यामा माई के परिसर में एमएसयू द्वारा 11,000 दीप प्रज्वलित कयल गेल है। देख सकै छियै कतेक भव्य जे छै से ई सुन्दर परिदृश्य छै, कतेक नीक दृश्य छै। जय जानकी लिखल दीप से जय जानकी लिखल अपने लोकन के कैमरा पर नजर आबि रहल अछि। और लगातार जे छै सब गोटे तऽ बहुत गोटे नहि सिर्फ एमएसयू के जे ओहि संस्था के जे लोक छथि, ओहि संगठन के लोक छथि, बल्कि और आसपास से जतेक लोक आयल छथि, पूरा दरभंगा जिला एतऽ ई दृश्य देखल आयल छथि और बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा सेहो लऽ रहल छथि। लगातार सब गोटे दीप जरा रहल छथि और अपने लोकनि के देखा रहल हथि कि 11,000 दीप जरेनाइ कोनो मामूली बात नहि छियै, लेकिन लोकक सहयोग और लोकक जे आस्था छनि भगवान के प्रति, जानकी के प्रति, ओ ई करा रहल छै कि सब गोटे हाथ एक से एक हाथ बढ़ा कऽ कहले जाइ छै कि असगर कोनो चीज संभव नहि छै। जखन लोक संगठित होइ छथि, लोक एक साथे होइ छथि, तऽ बड़का से बड़का काज चुटकी भरिमे भऽ जाइ छै। और तहिना चुटकी भरिमे 11,000 दीपके जरा देल गेलैए, प्रज्वलित कयल गेलैए। अपने सब देख रहल छियै जे पूरा एक तरफ लाइन बना कऽ और बीचमे जय जानकी लिखल ई जे सुन्दर परिदृश्य छै ई बनायल गेलैए एतुका लोक सब द्वारा। और सब भक्तिमे कहिए रहल छी कि जानकीके प्रति जे श्रद्धा और जे आस्था लोक पर छनि, लोकके छनि, जानकीके प्रति जे आस्था छनि और जानकी लेल जे लोक मोनमे एकटा अलग मोह और अलग प्रेम स्नेह राखै छथि, तकर ई परिदृश्य छै, तकर ई दृश्य छै जे सब गोटे मिलजुलि कऽ 11,000 दीपके चुटकीमे जरा लेलथि है। अपने सब जय जानकीके नारा लगबैत दीपके प्रज्वलित करैत अपने सब देख रहल छियै जे कतेक सुन्दर सा परिदृश्य छलै, कतेक सुन्दर से लोक एहि चीजमे सहयोग केलथि है। पूरा प्रांगण जे छै श्यामा माइके पूरा प्रांगण भरल छै एतुका लोकसँ, अलग अलग जगहसँ लोक आयल छथि। दरभंगाके हमरा लगैए पूरा लोक एतऽ उमड़ल छथि जय जानकी लेल और जानकीके सिर्फ एहि दृश्यके देखऽ लेल जे कतेक नीकसँ एतऽ 11,000 दीपके प्रज्वलित कयल गेलै आ सबक हाथे हाथे सहयोगसँ ई काज सम्भव भऽ पेला, कियाकि असगरे कतहु ई सम्भव नहि छै। पोखरिके जे घाट सब छै ओहियो सब पर दीपके सजायल गेल रहै, कियाकि 11,000 दीप जरबै लए बहुत बेसी जगह चाही। एतऽ प्रांगण बहुत बेसी पैघ तऽ नहि छै, लेकिन कोशिश कयल गेलै जे 11,000 दीपके बीचमे जय जानकी लिखैत जतऽ जतऽ जगह भेटलै दीपके सजायल गेलै और 11,000 दीप सब मिलकऽ सहयोगसँ प्रज्वलित कऽ देलखिन हेँ। तऽ अपने सब देख रहल छियै जे हमसब पूरा पूरा दरभंगाके प्रांगण पूरा लोकसँ भरल छै और जतेक लोक एतऽ आयल छथि सब भक्ति श्रद्धामे डूबल और उमड़ल छथि। हम सब जे छै से कोशिश करब जे जे अनूप जे छथि, जे ई मिथिला स्टूडेंट यूनियनके छथि, हुनकासँ बात करब और केना की कार्यक्रम छलै और केना एकरा पार लगायल गेलै आ तकर पूरा प्रारूप जे छै से अपने लोकसँ अपने सबके ओ बतेता। कोशिश करै छी जे हुनकासँ बात करब और देख सकै छी अपने सब जे घाट पर सेहो दीपके प्रज्वलित कयल जा रहल छै और 11,000 दीप एक बेरमे सब गोटे मिल कऽ प्रज्वलित कऽ देलथि हँ। तऽ ई जानकीके शक्ति कहि सकै छियै जे एहि धरती पर जे जानकीके अपन एकटा शक्ति छनि जे जानकी करा रहल छथिन। और कहबे केलहुँ हँ जे काज पहिलेसँ तय रहै छै, लेकिन ओ करबऽवला ककरो जानकी या भगवान ककरो हाथ बनाबै छथिन, ओ ककरो चुनै छथिन जे एहि काजके पूरा करथि। ताहिमे हमरा लागैत अछि कि मिथिला स्टूडेंट यूनियन एकटा छथि जिनका चुनल गेलनि हँ एहि काजके करऽ लेल। अनूप मैथिल जे एतेक बड़का एकटा कार्यके भार उठेने रहथि और हिनकर पूरा संगठन मिलकर एहि काजके पूरा केलकनि हँ, केहन लागि रहल छै ई अनुभव जानकी नवमी पर 11,000? बहुत भव्य छै। मिथिला मिरर सेहो एक बेर केने रहथिन और कमला कमला आरती भेल रहै, वएहके तर्ज पर जानकी आरतीके हमसब आयोजन केलियै। आओर देखे रहल छी अहाँ कि बहुत ही भव्य लागि रहल छै, और खास कऽ हजारों के संख्या में माता बहिन, भाई बहिन, सब गोट भाई सब सब गोटा सहयोग केलखिन हैं, और 5 मिनट के अंदर में सारा दीप जेना कमला आरती में जरल रहे तो जरि गेलै। भव्य भव्य भव्य। लोक के पूरा सहयोग रहलै, और जानकी लए जे सबके आस्था छै, जे स्नेह छै, से तऽ देखल अबै। लोक तऽ एकदम स्नेह छै, लोक के बताबै वाला के कमी छै, हनुमान के कमी छै। लोक के अगर बतेबै जानकी जी के बारे में तऽ लोग जानकी जी के आरती करेथिन, जानकी नवमी मनेथिन। सबसे बड़का बात बताबै वाला के कमी छै। और श्यामा मंदिर परिसर में करऽ के इहो से उद्देश्य रहै कि एतऽ जे हजारों लोग देख रहल छियै, कम से कम 500 गाँव से आयल छथिन, तऽ ओ 500 गाँव में जागरूकता फैल गेलैया। सब गोटा से अनुरोध केलियै कि अगला बेर अपन गाँव के पोखरि में, गाँव के तालाब में, गाँव के घाट में कम से कम 100 गो दीप जरा के जानकी नवमी अगला बेर अपन गाँव में हम मनाबी। ई आह्वान अहाँ देखबे केलियै, सब गोटा से हम केलियै। ई बार बार हमहूँ सब अपील करै छियै कि घरे घरे जानकी नवमी मनाउ। जहिना रामनवमी मनायल जाइ छै तहिना जानकी के स्थान बँटबाक चाही। कहै छै जमे विष्णु होइ छै, पर लक्ष्मी बेटी हेतै तखन ने जमे विष्णु हेतै। तऽ हमरा सबके जरूरत है अपन चीज के पहचानऽ के और जानकी के स्थान दै के जे ओ डिजर्व करै छै। ओकर परिणाम आबि रहल छै। अहूँ सब कहि रहल छी जागरूक, हमहूँ सब सब गोटा जागरूक के लिए तऽ आइ देखलियै 2 साल के अंदर में सैकड़ों जगह पर होबऽ लगलैया, और एगो चेन बनतै, 1000 जगह से लाख जगह फैलऽ में समय नहि लगतै, देखा देखी लोग करऽ लगथिन। जेना एगो पुल होइ छै, कतौ रोड पर एगो आदमी खड़ा भऽ कऽ देखऽ लगै छै तऽ ओकर देखा देखी 100 गो आदमी इकट्ठा भऽ जाइ छै। बस एगो आदमी जरूरत होइ छै खड़ा भऽ कऽ देखऽ लागै, तहन ने देखा देखी लोग करतै। तऽ एक आदमी नहि, आब सैकड़ों आदमी जानकी नवमी मना रहल छथिन, सैकड़ों आदमी हर जगह। एते नहि भऽ रहल छै दीपोत्सव कार्यक्रम, एगो मनकौली गाँव छै सिंहवाड़ा में प्रखंड में, ओतौ भऽ रहल छै, नौजवान सब कऽ रहल छै, दिल्ली में भऽ रहल छै, नेपाल में भऽ रहल छै। तऽ देखा देखी धीरे धीरे फैल रहल छै, और ई जल्द हमरा लगे ई कार्यक्रम बहुत बड़का एगो रूप लऽ लेतै। और जानकी के जे हमसब बिसरि गेल रहियै, देखियौ जानकी के कारण आइ हमरा सबके मिथिला लेल ऐतिहासिक दिन छै। एम्स एयरपोर्ट के स्वीकृति मिल गेल, 1000 करोड़ के केंद्र सरकार स्वीकृति देलक है, 700 करोड़ से ऊपर से टर्मिनल बिल्डिंग दरभंगा के बनतै। जानकी के याद रखबै, जानकी नवमी मनेबै, जानकी के बहिन मानबै, जानकी के अगर हम अहाँ नहि बिसरबै तऽ जानकी के श्राप से मुक्ति मिलत, और हजारों हजार करोड़ मिथिला एतै, मिथिला राज्य बनबै बनतै, और मिथिला में नव चेतना एतै, नव जागरण एतै, जाहि के दम पर मिथिला राज्यो बनेबै। आ मिथिला के एक एक चीज हमसब जे मिल बंद पड़ल छै, जे बेरोजगार भऽ गेल छै, जे पलायन भऽ गेल छै, जे अशिक्षा आबि गेल छै, ओ सब दूर हेतै जानकी के कृपा से। बिल्कुल बिल्कुल। आ मधुबनी में गंगा सागर पोखरि पर सेहो दीपोत्सव भऽ रहल छै, और अहाँ सब एतऽ एकदम मतलब हमरा लागि रहल है एते नीक प्रारूप छै जे हमसब पिपरा घाट में केने रही, ताहिके बाद ई ऐतिहासिक दोसर दिन फेरसँ बनऽ जा रहल छै जे जानकी के नाम पर भऽ रहल छै, तऽ केहन लागि रहल छै? बहुत नीक लागि रहल है। पिछला साल हमसब एकटा परंपरा शुरू केलिए जे एम एस यू के जतऽ कतौ भी टीम छै सब गोटा जानकी नवमी करथि। आइ एतऽ दीपोत्सव भऽ रहल अछि, घनश्यामपुर में मूर्ति पूजा भऽ रहल छै, बेनीपुर में पूजा भऽ रहल छै, दिल्ली में भऽ रहल छै, मोहाली में भऽ रहल छै, चंडीगढ़ में भऽ रहल छै, कोलकाता में, मुंबई में, सब जगह पर जानकी के पूजा भऽ रहल छै। और ई परंपरा एक बेर धीरे धीरे एते पैघ हेतै जे मिथिला के गाम गाम में जानकी नवमी शुरू हेतै। हमसब सब दिन मानैत एलियै जे राम नवमी तऽ हमसब मनाबै छियै, लेकिन जानकी जे हमर सबके बहिन छलथि हेँ हुनकर जन्म दिवस के हमसब बिसरि जाइ छियै। तऽ एहि बेरसँ हमसब एकरा एकटा बृहत स्तर पर लऽ गेलियै, अगला बेर आओर बढ़तै। आ देखियौ जे ई परंपरा एक बेर शुरू भेलैए जे श्यामा माई मंदिर के परिसर में हजारों के संख्या में दीपोत्सव भेलैए। अगला बेरी गाम गाम के सब राम जानकी मंदिर पर जेतै, सब मंदिर पर जेतै, सब घरे घरे लोग जरेतै। धीरे धीरे जहिना महाराष्ट्र में गणेश चतुर्थी एकटा आइडेंटिटी सिंबल बनि गेल छै, तहिना मिथिला के आइडेंटिटी सिंबल जानकी बनथिन। कियाकि हमरा सबके परिचान जानकी से पैघ कुछ नहीं है, जानकी से पैघ हमरा सबके लेल कुछ नहीं। काल्हि एकटा नास्तिक के देखलियै हम, ओ राम के नहीं मानै छै, ओ सीता के नहीं, भगवान के नहीं मानै छै, लेकिन ओ सीता लेल मारि करे के लेल तैयार छै। तऽ हमर सबके कल्चरल आइडेंटिटी अछि, हम सब बहिन मानै छियै। लोग दुनिया में हुनका कहैत छथिन जगत जननी जगदम्बा, हम सब कहै छियै हमर बहिन अछि, हमर बेटी अछि। ई एकटा परंपरा बनलैए, ई आगाँ और बहुत बहुत बढ़तै। तऽ सुनलहुँ अपने सब, और बार बार कहि रहल छी कि चाहे ओ मिथिला मिरर होइ या अलग अलग कोनो संस्थान होइ, कोशिश इएह रहबाक चाही कि अपन चीजके जे छै से जगह देनाइ सबसँ बेसी आवश्यक छै। जखन अहाँ अपन चीजके अपन बौआके बौआ कहबै तखने दोसरो कहै छै। तऽ अपन बेटीके जहन स्थान भेटतै तहन जमाइके ऑटोमेटिक स्थान भेट जाइ छै। बेटी लक्ष्मी तखने जमाइ विष्णु होइ छथिन, और राम मर्यादा पुरुषोत्तम तखने कहला जखन जानकी संगे हुनकर संग भेलनि। ई नारा सुनि सकै छियै, जयकारा जे छै से सुनि सकै छियै। छियै जे जानकीके जयकारा लगातार एतऽ प्रांगणमे श्यामा माइके प्रांगणमे भऽ रहल अइ। आओर कोशिश इएह कऽ रहल छी, चाहे ओ मिथिला मिरर होइ या एमएसयू, कोशिश एतबे छै कि अपन जगहके, अपन चीजके स्थान भेटै आओर अपन जानकीके स्थान भेटनि। जे लोग बिसरल जा रहल छलै ओकरा लोक फेरसँ याद करै आओर लगातार ओहिपर काज करैत रहै। दीपोत्सवके संग संग अपने लोकनि देख रहल छी जे लगातार एतऽ आरती सेहो चलि रहल अछि आओर आब एखन ई महाआरतीके जे आयोजन कयल गेल अछि, हम कहि सकै छी कि बहुत सराहनीय पहल छै एमएसयू द्वारा या जेहो ई संस्थान सब जेहो ई मैथिलीके आगू बढ़ाबऽमे लागल छथि, जानकीके स्थान दियाबऽमे लागल छथि। हमरा लगैए एहिसँ नीक पहल आओर किछु भइए नहि सकै छै। हमसब जखन अपन जानकीके स्थान देबनि तखने जाकऽ लगैत अछि कि मिथिला आगू बढ़त आओर जानकीके जाबे तक स्थान नहि भेटतनि ताबे तक मिथिलाके कतहु अस्तित्व नहि छै। आओर ई देखलाके बाद आइ लागि रहल अछि कि ओहि तरफ जे कदम छै से बढ़ि चुकल अछि। पहिले हमसब कहबे केलहुँ हँ कि मिथिला मिरर द्वारा पिपरा घाटमे सेहो एकर अगुवाई कयल गेल आओर आब ई एमएसयू द्वारा श्यामा मन्दिरके, श्यामा माइके प्राङ्गणमे, मन्दिरके प्राङ्गणमे जाहि तरह आरतीके आयोजन कयल गेल आओर एहि तरहक जे दीपोत्सव राखल गेल, एहिसँ लागि रहल अछि कि जानकीके आब स्थान भेट रहल छनि। आओर अगिला सालसँ हमसब जरूर देखबै जे घरे घरे सब अपन चारिओटा, पाँचोटा, 11टा दीप जरा कऽ जानकी जन्मोत्सव, जानकी नवमी जरूर मना रहल छथि। आओर मिथिला एहिसँ आगू बढ़त, जखन जानकीके स्थान भेटतनि तखने मिथिला आगू बढ़त। आओर अपन बौआके जखन बौआ कहबै, जखन अपन जानकीके, अपन बेटीके स्थान देबै तखने आगू मिथिला बढ़तै। कियाकि जमाइके तऽ सब पूजनीय मानै छथिन, जमाइके विष्णु तुल्य छथिन हे, लेकिन जमाइ विष्णु तुल्य तखन जखन अहाँके बेटी लक्ष्मी, तऽ बेटीके सेहो स्थान भेटबाक चाही, जे ओ ओकर स्थान छियै से जरूर भेटबाक चाही। तऽ अहिना फेर अपन सबके धर्म, अपन संस्कृति आओर अपन जानकी, अपन मैथिलीसँ जुड़ल कोनो कार्यक्रममे अपने लोकनिके सोझा ताबैत धरि लए जय मिथिला, जय जानकी। जय जानकी, जय जानकी, जय मिथिला, जय मिथिला, जय जानकी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।